हाल चाल छै? बड़ नीक भैया, अपन कहियौ की हाल चाल? अथी सब चलै, काज राज चलै छै? खूब बढ़िआँ चलै छै। मतलब बौआ सबके ठीक ठाक लिखाइ पढ़ाइ? सब बच्चा सब ठीक। ई पुछलहुँ बच्चा जे मैट्रिक रिजल्ट आबि गेलै? मैट्रिक के रिजल्ट? हँ हँ। हँ यौ, मैट्रिक के रिजल्ट तऽ कहिया नहि आबि यौ गेलै? हमरो बच्चा एहि बेर परीक्षा देने छलै, धारावती ओकर सेंटर। बजाउ ओकरा, पुछियौ जे की भेलै, कहलक नहि? एखन तऽ किछु नहि कहलक हँ। बजाउ बजाउ बजाउ। अच्छा, रिजल्ट कहिया एलै? रिजल्ट अहाँके आइ छै 10 तारीख, तऽ 7 के एलै। मंटुनमा, मंटुनमा, एमहर सुन। हँ बैस बैस। अरे तोहर रिजल्ट एलौ? रिजल्ट मैट्रिक के? ओ रमेश काका के बेटा छलै ने। तोरा की भेलौ, तू पास केलक कि फेल? ओ बासकी काका के लड़का सेहो फेल कऽ गेल। अरे हम कहै छियौ जे तू की केला? की कहू भैया, हम समाजे में छियै ने, समाज से बाहर हम थोड़े छियै। तू तऽ फेल कऽ गेलै। नाक कटेलक बच्चा, नाक कटेलक, नाक कटेलक। कतऽ कतऽ से ओरियान कए कऽ टाका देने छलियै। हे भगवान, हे भगवान, हे भगवान। जय मिथिला। जय जय मिथिला।